मन करे है कि धऽ के यहाँ के करेजा में साटि लीती। आँय, चा, चा, चा। किया कि यहाँ के सुगा सन के लोल जे है हमरा देख के दिल में करेंट मारि रहल छियै के धोथियापुर वाली से भेंट करे ला, किया कि धोथियापुर वाली हमर लवर है। हाँ, आ ओकर हम छियै बुआई फ्रेंड। बुझियौ बेचारी हमरे खातिर जी रहलै हन, हमरे खातिर, कियाकि से ओकर होशियार नहि भेटलै, एक नंबर के पिया कर खिया कर मिल गेलै का, तऽ बेचारी के शौक पूरा नहि होइ है, तें दुआरे बेचारी के हम शौक पूरा करै छी का। जाइ छियै के बेचारी के बजेलकै हन बाधमे बैठ कऽ आ ओकरा से दुख सुख बात। बाप कतेक टाइम लगा दै छै से नहि जानि, तखन कऽ तऽ एते हमरा पीत चढ़ैत रहैए जे किछु कहैके नहि बुझाइए कि जे फेर जन कोइ भेटा गेलै कि की भेलै नहि भेलै केना कहि सकै आ छी। गया आ गया दिल चुराने मैं आ गया, आ गया आ गया दिल चुराने मैं आ गया। दूर जाओ, अहाँ तऽ दिल चोरा कऽ तकर बाद हमरा तड़पाबैत रहै छी। केना कऽ? केना कऽ? आँय? आँय? पता यऽ कते देर से हम अहाँके इंतजार करै छली आ तब अहाँ एते लेट कऽ आबै छी, से किया? कतऽ जाइ छी? अहाँ खातिर हमहूँ तड़पैत रहै छी का, झूठ बुझलियै? हाँ, हमहूँ तड़पैत रहै छी का। जखने अहाँ टाइम देने छलियै का, हम चौक पर से एली हन, चाय पिए नहि गेली अहाँके खातिर। देखियौ अहाँ हमरा खातिर दौड़ल दौड़ल एलियै एते दूरसँ आ हम पता नहि की की अहाँके बारेमे सोचै छलियै। खैर हटाउ सब बात। कहली कहू ना। अहाँके नहि देखै छी ने तऽ पता नहि किया नहि किया हमरा मने नहि आब लागैए, मोन छटपटाइत रहैए, कछमछाइत रहैए जे कखन अहाँसँ मिली, कखन अहाँसँ मिली। आ छौड़ाके ओहिना ओंघरा दै छियै, हाँ, हाँ। दूध पियै लए कानिते रहै आ छौड़ाके छोड़ि कऽ तैयो भागल भागल अहाँ लए एलियै। बुझियौ ऐं ओ छोड़ा कनतै तऽ ओकर बाप जागि जेतै। आँय? अरे बाप एतऽ रहतै तब ने, केकरो हाथ धरा दै छियै, केकरो कोरा कोइ कोइ कानलक तऽ कोरा काटि काटि कऽ लऽ लेलक। हमर घरवला तऽ नहि ने छै, परसुए तरसुए भेज देलियै बाहरा। देखियौ देखियौ, आँय तब तऽ मौकामे चौका मराबै खातिर हमरा किया नहि बजाबै छी अपना घर पर? आँय? जा जा जा, जो घर पर जे बोलायब अहाँके तऽ घर पर सास ननैद सब छै ने, हाँ। जानि जायत तऽ अहाँके पकड़ कऽ तऽ हुरि देत ओहेमे। ताहि दुआरे हम नहि चाहै छियै कि जे हमरा प्यारके बारेमे कोनो दुनिया जहान लोकके पता चले गाँव समाजके, आ हमरा दुनू आदमीके प्यार अहिना बरकरार रहे। अहाँके घरके पछुएतमे जे भूसकार है ओ खालिए है ना अखन? हाँ हाँ खालिए छै, उएहमे चलि आयब। उएह भूसकारमे किए नहि अबै छी? आँय? जा जा, अहाँ कहबै तब ने हम अयबै। अहाँ मिस कॉल अरे तू जो मिलेगी ना हमको, वो तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। देखो देखो देखो, मरे के नाम नहीं लिअ, नहीं तऽ हम कानऽ लागब। बुझियौ अहाँके अलावा हमरा कोइ छै आबै दुनियामे? अते इमोशनल नहीं हो। अहीँके खातिर हम जिए छी और अहीँके खातिर हम मरै छी। सुनू ना, अरे जाहि दिन केकरो पता चलतै गाँव समाजमे, चाहे हमर घरवला ऐसी तैसी देखेतै, ताहि दिन सीधे अहाँके हाथ पकड़ब आ उड़ारि कऽ लऽ कऽ चलि जायब। बाप रे बाप, मन करे है कि धऽ के यहाँ के करेजा में साटि लीती। आँय? चा, चा, चा। किया कि यहाँ के सुगा सन के लोल जे है हमरा देख के दिल में करेंट मारि रहल हन, करेंट। सच में? हाँ। कहली देखू, जहिना अखन अहाँ हमरा मानदान करै छी, प्यार करै छी, देखरेख करै छी, हर चीज पूर्ति करै छी, हर सपना हमर पूरा करै छी, तहिना सब दिन करब। ई नहि कि जब हम अहाँके भऽ जाउ तऽ लोक जगता बदलि जेब अहाँ। आइ काल्हिके जुअनका तऽ जुअनका, बुढ़बो सब धोखा दऽ दै छै। बुझियौ हम ओहन तोहन बुढ़बा नहि छी जे अहाँके धोखा देब। हम तऽ चाहै छी कि जब तक जिंदगी रहतै तब तक दुनू आदमीके स्नेह बनल रहत, बस बुझलियै? प्यार बरकरार रहत, बुझलियै? बरकरार नहि, आब समझ जाइयौ अहाँ जे प्यार रिश्तामे बदलै वाला छै बहुत जल्दी। लेकिन एक बातके तकलीफ है का? की? हमरा बाबा सिर उखड़ि गेल है, बुझलियै? जा, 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 जा। जखने हम पैखाना फेर जाइ छी कि खून भुभुआ जाइ है का, ओकर अहाँ इलाज हमरा टेंशन- करवा दू। अहाँ टेंशन नहि लिअ, हम ओकर दवाइ करा देब अहाँके, ठीक ने? तब ने लाइफ टाइम तक हम चलबै, अरे नहि तऽ अहाँके- बीचे में मर जे, थोक नहि, के नहि, मरि नहि, जेबै। नहि, एहन बात नहि हेतै। कहली कि ओहि सब लए अहाँ टेंशन नहि लिअ, हम अहाँके एहन जड़ी आनि कऽ देब कि एके बेर बाबा सिर पर लगेबै जे हमेशा हमेशाके रफा दफा भऽ जेतै। बुझियौ कते नीक लोक छी जे हमरा नीक सलाह दऽ रहल छी। आँय, जाइ तब ने छी। भरोसा केने छी। एहिना कयने रहब। जाइ छियै, बौआ कानैत हेतै दूध पियै लए, बुझलियै? से तऽ ठीके कहै छी। ठीक छै, जाइ छी, फेर मिलब। ए जा। बाय। जा, बाय। बुझियौ भगवान भगवती करे के बेचारी से सने फिटिंग भऽ जाए ताकि जिंदगी गुजारी एकरे संगे। बर्तन सबमे सबमे झोली लागि गेलै, सबके साफ कऽ दै छियै। कथी करबै बैठल बैठल, हमहूँ तऽ घरमे बोर होइत रहै छै। ई सब काम सब ओरिया लेबै तऽ ठीक कहाँ रहतै। एलियै? की भौजी भेल? हमर कनिया कतऽ गेलै? ये बौआ, अहाँके कनिया के हम की जाने गेली कतऽ रहैया से। अहाँ सुति कऽ उठैया, खाना खा लैया आ तखन से जे निकलैया तऽ कतऽ रहैया नहि रहै से तऽ अहाँ नहि बुझबै। गेल कता मौगी से पहिले बताउ ने, एकरा पाती पाती हम दागि देबै आ डेन हाथ के तोड़ि कऽ ओकरा घर में हम बैठा देबै। की आँय? भेल से बौआ? ये कोई अरे बात जेकरा भेल? एते सुंदर सिया रहते हठा कट्ठा उल्लू के पट्टा, तकरा छोड़ि कऽ बुढ़वा से जेते फंसले। कोई माय के माय बुढ़वा से पूरा गांव में हल्ला भेल है, गुदगुद भेल कि ढोरबा बुढ़वा से हमर बहू फसल है। तै कहै छियै मौगी के तऽ घर में जीव किया नहि टिका, छनमन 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 करैत रहै छै, जेना पठिया मछली ने पानी बगैर छलमल छलमल करैत रहै, नाक बौ करैत रहै। गे दाय गे दाय, नाक कान कटा देलकै खै खरदान के तऽ पगड़ी गिरा देलकै ई मौगिया। गिरा देलकै के बुझल, घिना देलकै ई। हैं, कहीं के हमरा छोड़लक ये आ बौआ हम ओकरा कथी के कमी केने छियै जे हमरा छोड़ि कऽ अहें। लोक सब सुनबो करतै तऽ की कहतै, जते सुंदर से ओकरा छोड़ि कऽ बुढ़वा में ओकरा कथी इंटरेस्ट भेटलै? तऽ लोक कहतै ने आ जेकर नेंगरा टेंगरा घर लगै छै, देखे सुने वाला नहि छै, से छौड़ा मर्दा के पटा आ कहते जे हे भगवान भगवती किस्मत में लिख दे है ओकरे पर सब सबूर कऽ के रखी, नूने रोटी खाए साया ओकरा तर रही। आँय, आ से अहाँके बौआ के चाल चलावा देख लियौ। आँय दूर, हम तऽ पागल भऽ जाब। बताब जे है कहाँ, खाली बताउ ने कहाँ गेल है, कहाँ ये लाउ ने पकड़ के, नहीं डेन हाथ के तोड़ देले आई तऽ देखा दै छै हम एकरा। ये बौआ, हम एकरा देखा दै छै डेन हाथ तोड़ के। ए इधर इधर, कतऽ गेल छली? अहाँ चलि एलियै? नहीं नहीं, आबे के चाही की। इधर आ, इधर आ, सामने आ। कतऽ गेल छली? के हमे? कहिया ना कतऽ गेल छलियै, कहाँ भर भर दिन गायब रहै छियै, कथी बुझि लेलियै अहाँ? आँय, हम नहि बेटी पुतहु छियै? हम नहि रहै छियै अपना घरमे? कायदा कानून से लोक रहै बेटी पुतहु कि अहाँ लेकर भर भर गाँव भ्रमण कर जाइ छै? अहाँ जे जे करबै से से दीदी हम करियै। आँय, अहाँके जे नीक लगैए से करै छी, हमरा जे नीक लगै छै से अरे करै छी। कतऽ गेल छली, हम की पूछै छियौ तोरा आइ से? कतऽ जेबै, गेल रहियै ओहिना घुमै फिरै लए। कतऽ? कतऽ गेल रहियै? झरकली काकी लग बैठै लए। अच्छा। हाँ। तू झरकलही काकी लग गेल कि झरकलहा काका तर गेल रही बुढ़वा तर? उल्टा सीधा नहि बाजल बुढ़वा से करू। भेंट करै लए। से तऽ कहै छी। आँय? कोन बुढ़वा से गेलियै भेंट? ओ ढोरबा बुढ़वा से। के कहि देलक अहाँके जे ढोरबा बुढ़वा के? ताहि के मतलब गांव घर के लोग सब झूठ बजे है? गाँव घर के लोग झूठ देख बजै। सही सही बता दे कि तोरा बुढ़वा के साथ की चक्कर छोड़ी छोड़ी। ये गाँव में जे कोनो चीज होय है ना त ई ने कहियो जे कुछ छुपले रहै छै, गुद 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 गाँव में होइत रहै आ सबके पता रहै। तब गुद अहाँ गुद जे होइत रहै कहबै छै, तऽ जे हम हम कथी करियै? अहाँ जे कहै छी हम बड़ नीक छी, सती सावित्री छी, से नहि होइ छै। गाँव के लोक कहे के चाही सती सावित्री। आँय, गाँव जे के- करदानी अहाँ करै छियै गाँव के गाँव के लोक जले तब अहाँके हाँ कहैए। तऽ गाँव के लोक हाँ। के लोक अहाँ रहू, हमरा रहै के नहि छै गाँव के लोक के लोक। ये गाँव के बौआ। लोक हमरा खाय लए दै लए आबै ये छै, बौआ। हमरा जरे चितै लए आबै तू छै। बतेबही? अरे हम तऽ कथी कहै तू छी? बतेबही बुढ़वा संगे की चक्कर छोड़ने छै से? तू बतेबही कि नहीं हमरा बतेबही? कोन चक्कर रहतै यौ? एना नहीं तू सुनबी, तू लाइफ के भूत, तू बात से मानबे नहीं करे। तू बतेबही कि नहीं बतेबही? एहन तू कोनो बतेबही बाते कि नहि नहीं? छै। बतेबही कि नहीं बतेबही? बोल, बतेबही कि नहीं बतेबही? बात बात जो बुढ़वा संगे जे पूरा हल्ला भेल हो गांव में, टोला मोहल्ला में सब जे दुसै हंसै है, बात बुढ़वा संगे की चक्कर, बात बुढ़वा संगे की चक्कर? नाक गाँव करा देलक, बाज ना नाक तू। कटा देलकै घर खानदान के। बजबी के नहीं बजबी? बजबी ही बात। हाँ, बुढ़वा से प्यार करै छियै। बाप रे बाप, मतलब हम एते खराब छियै गे? हैं, हमरा से तोरा नहीं मन भर छल जे तू बुढ़वा से तू फंस गेली? आइ काल्हि जुआन से लऽ कऽ कथी होइ छै, जेकरा पास रुपैआ रहै छै तकरा से ओ। प्रेम लोक करै छै। अरे रुपैआ रहतै तऽ दुनिया में सब ये कुछ रुपैया हेतै। तारा खेलो कमाई है, लेकिन इज्जत सब ने कमाई है। बाप रे बाप, देखलिए देखलिए यहाँ वहे ना कहै छी, ई मौगी गुबदी मारने रहै छला घर में। आ बुढ़बा के देखली एक दिन हुलुक बुलुक मारे आयल है अगरा में, तऽ बुढ़बा के कहली जे हमरा अगरा में खबरदार जे अहाँ घुसब, अहाँ के चाल चलन नहीं ठीक है। बुढ़बा कितना दिन ऊख में पकड़ल जब बुढ़वा है, से प्यार मोहब्बत करबे करै छी तऽ हमरा घर में की करबे? निकल। जो हमरा घर से बाहर चल, हमरा घर से निकल, जो जो बुढ़वे से सेनोर धरवा ली। जता। जता मन है तता चल जो, बुझबे कि हमर बहू छेबे ने क्या। हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा नहि भगाउ। हमर प्यार तो किया पकड़ै छै? जै समय मुंह काला करावे ला जाइ छी बुढ़वा संगे तै समय नहि कहै छी जे हम प्यार पकड़ै छी हमरा से गलती भऽ गेल ई भऽ गेल ओ भऽ गेल हैं? आइ के बाद नहि करब एना हमरा माफ कर दिअ। ओहन ओहन हमरा नहि काज नहि देखे चल निकल तू हमरा घर से यहाँ तू करम सब के अपना अंगना में रखै धिया छी पुता मटुअर भऽ जेतै होय दीही धिया पुता के हम पैसा लेबे पाइ लेबे सब कुछ कऽ लेबे जरूरी नहि छै तोरा रहै के कहली ना एते जहाँ सोचने इंसान तक ये सब गलती तऽ इंसाने से होइ छै हमरा एक बेर मौका दिअ माफ कर हम दिअ, नहि हमरा इंसान आइ के छलियै। बाद नहि करब एहन हम नहि इंसान छलियै तू एहन छली कर किया करलुठ भी बदसूरत छलही तैयो तोरा हम एडजस्ट कऽ लेलियो रख लेलियो हैं लेकिन तू हमरा में कथी कमी देखली जे तू बुढ़वा से फंस गेली लड़का अगर नीक रहै छै लड़की अगर खराब रहै छै तऽ लड़का गै छलै छै ओकरा रख लै छै लेकिन लड़की कनि सुन्दर भऽ गेल लड़का कनि दब भऽ गेल तऽ ओकरा छोड़ि कऽ दोसर संग कथी ताकै छी मुँह ठोटी पकड़ के भगाउ ना नहीं गोर लागै छी हमर धिया पुता कानते हमरा धिया पुता के हम भागू निकाले जो निकल हमरा घर से बेटी नहीं ता ई देखा नाक ता कान कटा देलक घिना देलक के माय ये बौआ तब तक कहलिए कि बिना भास के थोड़ी ही गुदुर गुदुर करते फुसुर फुसुर गाँव में जब तक कोनो बात नहीं होता तब पूरा गाँव में केना हल्ला भऽ जाइ छै हमहूँ बाहर भीतर जाइ छलियै तऽ मौगी सब बोलैत रहै छलै जाइ छलै आगूमे तऽ चुप हो जाइ छलै मुँह पर तऽ कोइ बजै नहि छलै उहे ना कहै छी आँय? आ से देखियौ तऽ चलू दोसर शादी बियाह कदम नीक लड़की खोजि कऽ चल। चलू समाज के गंदा जेहन कऽ देलकै ई सब बाप रे जेहन। उर्रा उर्री सब की भेलै रे? हो हो गांव में इएह सब चलत रहते हैं कथी ई रे? उर्रा उर्री सब गांव में किया रह जाइ छक समाज के गंदा कऽ देलकै उर्रा उर्री की सब भेलै गाँव की में। भेलै की भेलै अरे ढोरबा बुढ़बा के देखक उमर बीत गेलै अब ये लव मैरिज काका छुटले हन ने मंगला के कन्या से फंसल है हाँ मंगला ते गुस्सा के अपना घरवाली के भगा है, देलकै की घर कहै से। छै की कहै छै ई बात हम बात सही कह छै तोरा सबके ओजा आलू के चश्मा लगा ले छा आ नो को दिखा दे नो को सुना दे अरे सुन सुन ढोरबा हाँ ढोरबा बाप रे बुढ़बा बाप, फेर सरबा वएह काज केलकै अरे ओ तऽ कए बेर जे छै से एम्हर ओम्हर पकड़ेलै आ मारिओ खेलकैए आ ओ मौगी केना ओकरा सङ्गे फँसि गेलै आँय, कते घर दुआर छै आ इज्जत प्रतिष्ठावला छै मंगला बाप रे बाप मंगलाके जे पता चलतै तऽ कुट्टी कुट्टी काटि देतै अब की करबह तस्कल जी आ कहे बसल ऊ बामने कहते सएह दुनू के छलै बुझलक कि ना आब बौआ। कहितो हमरा शरम लागैया एना तऽ गामके संस्कार बर्बाद भऽ जेतै कही आइ ओ केलकै आ हमहूँ तऽ बूढ़े छी ने आँय हमरो मोन भऽ जायत ओहू बुढ़बाके मोन भऽ जेतै एना तऽ गामके व्यवस्था खराब भऽ जेतै एना केना चले देबै ओकरा सबके कहि दहक अगर गाममे रहऽके छै तऽ ओकरा छोड़ देला आ नहि तऽ समाज से ओकरा भाग पानि मारि सुन दहक निकाल दहक ओकरा सबके समाज से समाजके 10टा लोकके बैसबै छियै हाँ। आ तखन ओकरा लग चल ओकरा बेइज्जती करबै एनामे तऽ समाजके अथी खराब भऽ जेतै ने बता तो ओते सुंदर घर वाला हैं ओ बुढ़वा में कथी देखलकै हो कथी बुढ़वा में कखन राखल है ककर मति बदलि जेतै बौआ आइ काल्हि नहि कहि सकलियै वएह बुझली ना अच्छा मौगी लोग नहिरे के तस्कल छलै तें दुआरे एना केलकै हन चुप बाप राम राम सती राम राम रते राम राम रते राम राम हाँ आब जे छै एकटा प्यार जे छै हाँ ओ कब्बर में देने छक आ राम राम करै छ कुकर्मी कथी भऽ गेल अहाँके अचानक कथी आँय? भऽ गेल अचानक जाइ छली इधर से आ बीच में जाइ टोक देली की भेल यौ है, की भेल तोरा तऽ टोकिए देलियै तोरा तऽ दुनू टांग तोड़ि देतियै हम आँय? आयो हम अधला छी सबसे आँय। अधला छी खराब आइ छी सड़ल छ अधलो अधला नहीं, रहिता टांग ना। तोड़ि देबै आँय, अधला आँय, रहिता फेर ई बात नहि बदल करू बाप रे बा चोर बाजा जोर से आँय? चोर बाजा कुकर्मी जोर से। कहै के नहि तऽ है आँय अते बेर पकड़ेला एक बेर कुसियार खेतमे आँय एक बेर खरही खेतमे आँय एक बेर घसकरनी मारने छला धान खेतमे आँय अरे तऽ- आदत नहि गेला हा आँय पहिले छलियै ना आब नहि ने ओहन काज करै छियै अच्छा आब तऽ हम जे संत महात्मा बनि गेली संत महात्मा बनि गेला एकदम अब बाबाजी भऽ गेला ने बाबाजी बाबा है माला देखै छै माला माला आँय, माला पहिर के हाँ पहिरने छै तऽ माला करै छै हाँ घोटाला है। बुझियौ यौ घंटी भाई सही कहै छी अखनी है, कुछो नहि तऽ मंगला कनिया के किया फसेने छ आँय बुझियौ कथी तोरा में एहन चुम्बुक केना छ पता लागि आ कि गेलै केना छौरी सब आ मौगी सब तोरा में फंसि जाइ छ रे ओ बात केना अहाँके पता लगल मंगला बहू वाला खिस्सा केना आँय? सौंसे गाम में जे छै हाँ सौंसे गाम में तोरे चर्चा चलि रहल छ बुझा आँय? बुझा बेटवा डाही सब जे है हमरा देखैत रहै है जे कहाँ जाय ढोरा बुढ़बा कहाँ नहीं जाय है आँय? है तऽ बुझियौ तऽ नीक काज करबहक तखन ने नाम हेता आ कुकर्म करबहक तऽ की हेता नाम नहि हेता देखियौ घंटी भाई बुढ़िया के मरला बहुत दिन भऽ गेल बुझलियै तऽ बहु पर मन जाइ है हमरा पूछि दी ताहि दुआरे मंगला के बहु के अपन बहु बनेने छियै अरे तऽ- बेचारी के ओकरे से सुख प्राप्ति भऽ रहलै है ना बाप हौ मंगला बध बध कऽ देतऽ बुझलक तेहन खच्चर छौड़ा छै ओ। हँ कि कतहु मारि कऽ फेंक देतऽ। तोरा बियाहे करऽके छै तऽ समाजके पाँचटा लोकके कहितक आ कि हमरा बौहके बिना नहि रहल जाइए। समाज जे छै बूढ़ोमे लोक बियाह करै छै। आँय आ ई एना जे गामके छौड़ी सङ्ग आउ आ बेटी पुतोहके करबहक तऽ इज्जत प्रतिष्ठा जेतऽ ने। यौ सरकार बहुत ढूँढलियै हम रे, ओ नहि है अहाँके ओ छौड़ा जे है बिल्टुआ। हाँ। तकरा से तऽ फेसबुक पर ढूँढबेलियै जे बौआ देखी कोनो फाटल पुरान है बचल जकरा सैं छोड़ि देने होय, आँय राँड़ मसो माथ होय, तऽ ओकरा से हमरा बियाह शादी करबा दिअ। आँय लेकिन ओहो पर नहि मिले, फेसबुक पर नहि भेटलै, बुझलियै? हौ मारल जेबा बुझला ना। अंतिम में जाके ओकरा से केलियै। ओकरो कहाँ दन पता चलि गेलैए बुझलक ना, या चलिए गेल हेतै जे सौँसे गाममे छै। एकेटा बात कहै छह, आदत सुधारि लऽ। हँ नहि तऽ कहियो अपटी खेतमे प्राण छह तोहर, बुझला ना, अपटी खेतमे प्राण छह। हमरा जे कहऽके छलऽ से कहि आब देलियऽ। चलि की सुधारबै? आँय आब चलि की सुधार, जे मन हमर बसल है से छूटे वाला नहीं तऽ है। नहि छूटल छै तऽ मारल जेबऽ। चलिए घर से टेंशन माथा पर के हटि गेल, बोझ छल एकटा माथा पर। एकदम सही केला दोस्त मंगल, बिल्कुल सही केला। अरे ओहन औरत के रख के घर में तो बुझी के घर के तो इज्जते बेकार होइ छलै, इज्जते बेकार, नाम हसन। बाप रे बाप, अरे तोरा अंदर कौन कमी छलै जे ओ बुढ़बा के अंदर ई देखलकै? हैं घोर हम की जाने गेलियै, कहे पैसा के लालच पर फंसि गेली। पैसा तऽ के पैसा लालच। तऽ कहे कथी कहे रंडियो सेहो कमाइ छै, वएह ने बेसियो कहै कमाइ छै। लेकिन इज्जत कोई कोई कमाइ छै ना। आँय आ सेहो पैसा के लोभ में कान फंसि गेलै। अरे। आ पैसे के बात भेलै तऽ हम कोनो कमाइ खटाइ नहि छलियै, हम कोनो चीज के कमी केने छलियै, कोनो चीज के दिक्कत हम देने छलियै? अरे तस्कल जी की करबही, नहिरे के तस्कल है, बसल हाँ, है। खेलाइ तैं दुआरे। पहिले से छलै, तैं खेलाइ, दुआरे ना हाँ, करै है। तब एना। आँय? नहि तऽ आइ कुलीन घर के रहिते, संस्कारी घर के रहिते, इज्जतदार घर के रहिते तऽ एहन काज करिते? ओहि सोचती के कि भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है, लेकिन एहन बात केलकै नहि। छोड़ना, पाप घर से टलि गेलो। अब बुझी कि हमरा घर से एगो पाप टलि गेल। अब जे भी लड़की से विवाह हेतौ ने, वो लक्ष्मीनिया हेतौ, घर के सब सजे सवार के लगतौ। गरीबे खानदान के करी है, मगर बढ़िया आब हम लड़की से बियाह करी शादी है। करब तऽ बढ़िया से करब, ठोकि बजा के हाँ, करब, ठोकि बजा के। गरीबे जेहन जहाँ से खानदान नहि किया नहि करब। रहै? साला एकटा कारी के कारी छल, नाक दुनू फलकल छल, आँय आ ऊपर से बहिन जो तेहन किरदानी काज कऽ देलक, कांड कऽ देलक, घरमे घिना देलक, कहीं के चले के नहि हमरा रख। हमरा तऽ गाँवो घरमे निकले तऽ लाज लगै है, लोक सब सुनत तऽ की कहत, दूसत अरे हंसत। हमरा कहे मंगल कि तोहर दोस्त के घरवाली बुढ़बा के साथे उड़ि गेलै तोहरा साथे, साला हमरा बेइज्जती हो रहल है, बताओ। हम भगा देलियै, आब बुढ़बा से बियाह करे चाहे उड़हरि जाए चाहे जे करे, अब चाहे दर मरि दर जाए, के ठोकर खा खेतै तब पता चलतै। केना नहि ठोकर खेतै? सिया के छोड़ि के जे दोसर मर्दबा संगे भागतै तऽ दोसर मर्दबा कते दिन ऐश मौज कऽ लेतै आ छोड़ि देतै? छोड़ देते। पति के दर्जा कखनो दोसर आ वो मर्दबा भी नहि कऽ बूढ़ सकैत है, जो लड़खड़ेले कि जिंदगी ओकर खराब भऽ तऽ जेतै, फेर दोसर सिया कऽ लेतै, ओहिमे कोन दिक्कत है? ओहन ओहन के की भरोसा? ओहन ओहन के कोनो भरोसा नहि। ठीक है, छै, जो चलो मन छै से मंदिर पे। किया नहि उठा रहल छै? आँ? कोइ बात नहि, जाइ छियै घरे पर, छोड़बै नहि एकरा, घर पर तऽ मिलबै। जा जा यौ, अहाँके जे हम फोन करै छी तऽ अहाँ फोन किया नहि उठा रहल छी? आँय अब फोन हम किया उठाब अहाँके? फोन अहाँके हम किया उठाब? किया आँय उठायब? ई की बाजि रहल छी अहाँ? अहाँ तऽ कहलियै जे साथ जियब साथ मरब, वादा कयने रही। आँय आब अहाँ एना मुँह किया फेरै छियै? अहाँ खातिर आइ हमर घरवला हमरा घरसँ निकालि देलक हन, हमरा आब एक्सेप्ट नहि करैए। हम कतऽ जायब? दूगो बाल बच्चा हमरा अरे हाथ तऽ अहीँके चलते तऽ पूरा गाँवमे जे हमरा जे अफवाह उड़ि गेलै पूरा। आँय अच्छा। ढोरा बुढ़वा जे मंगलाके बस एना एना करै है कस, ताहि दुआरे ई हमरा सब बात छोड़ू, कोइ बात नहि। अरे अहूँ बदनाम भेलियै, हमहूँ बदनाम छी, दुनू आदमी आब भागि चलू गाँवसँ। नहि नहि, से काज नहि होत। आब अहाँ अपन रास्ता नापू, कियाकि हमरा बेटा पुतहु से मारि नहि खायके है, सर समाज से बात नहीं सुने के है, बुझली? जे भेलै से भेलै। सरधुआ आब नहि अखन तोरा कुछो करब सर हम। समाज देखाइ छौ, बेटा पुतहु देखाइ छौ। आँय आ ई चचरी पर जाय के समय में जे कचरी खैली हन त तेकर भाड़ा किराया के देते रे? बंको त के देते रे? आँय ओहि समय में ई बात हम नहीं बुझलियै जे एहन तरह के अच्छा। रिजल्ट निकलतै। हाँ हाँ बुझलियै? किया कि लेकिन आब देखै तऽ भूख पछतावा होइ लागल है। रहै छै ने, भूख लागल रहै छै, दुनू हाथे खाइ छै, दुनू हाथे लोक खाइ छै ने, आ जब पेट भरि जाइ छै ने तऽ थरिया में नरा दै छै। से हाल तू हमरा ताहि केलियै दुआरे जे छै। भेलै से भेलै, आ बात के खत्म करू, माफ खत्म करू, करू, खत्म अपन करू। रास्ता आँय? नापू अहाँ। तू हमर जिंदगी सरदुआ खराब कऽ देली। आय आ जुआन जहान रहते तऽ थानो पुलिस करितियै रहे, ओकरा कोनो उपायो धरतियै, लेकिन तोरा पर केसो फौजदारी करबै तऽ हाइ नहि होइए। आब हम कतऽ जाउ? हमर घरोवला भगा देलक, बाल बच्चा छीन गेल। आब कतौ जाउ ऐसे नहीं मतलब है। हम जाइ छी, जाइ छी, अहाँ अपन रास्ता नापू।